गंजाम्रे मातिछंती गंजेई माफिया बाटरे घाटरे मिलुछि पुला पुला गंजेई गंजेई मारिदेई टोकाठू बुढ़ा टूल कि दिन कि राति सबुबेले बाबा मारिदेई निसारे। ब्रह्मपुर अबकारी गुइंदा पक्षरु खलिकोट अंचल प्लजिंग सह चढ़ाऊ करी पश्चिमबंग बिहार को गंजे चालाण करुथिबा एक राकेट को धरिछि अबकारी गुइंदा विभाग। एही घटना रे अबकारी विभाग पक्षरु 6 जन को गिरफ्त करा जायछि। एथिरे 2 जन पश्चिमबंग जने बिहार अंचलर होइथिबा बेले 3 जन कंधमाल अंचलर। एमानको ठारू 3टी कार, गोटिए बाइक, 8टी मोबाइल सह 55 किलो गंजेई जबत करिछि। एक्चुअली हमर पार्वण ऋतु को आख्या करके हमर एक्साइज कमिश्नर मैडम पी अनेश्वर रेड्डी हमर एक्साइज डेप्यूटी कमिश्नर सर आ एमानकर कड़ा निर्देश अछि गंजेई ऊपर रोक लगाय पय रेगुलर इंटरवल हमको खबर आछि गंजेई चालान होछि बाहर जिल्ला को बाहर स्टेट को। हमर सकाळ काली खबर आस्तला जे गंधमाल जिल्ला रो बिहार को गंजेई चालान होवार अछि। त हमें मु गोटे टीम रे थिले हमर इंस्पेक्टर टीम रे थिले जाइतलु खलिकोट पाखरे सानो घाटी आ गोटा होछि हरिडामूल छक। ये आम 3टा 4 व्हीलर गोटे स्कूटी आउ 6 जन लोक को डिटेन करथिलु से पोजिशन रु 55 केजी गंजेई आउ 8टा एंड्रॉइड मोबाइल सेट जबत कर। माने एक्चुअली जो 6 जन अरेस्ट होइछन से भीतर 3 जन होउछन लोकल कंधमाल रो, 2 जन होउछन वेस्ट बेंगल रो, आ जने होउछ बिहार रो। एमाने कंधमाल एरिया रो गंजेई आनिथिले एवं बाटरे एमानकु एक्सचेंज होता गंजेई बिहार को जाइथा एवं वेस्ट बेंगल को जाइथा। आमर खबर थिला जे गोटे गाड़ी रे 120 केजी गंजेई जीवार थिला सेथरे आमे जल धरलु सेथरे मात्र 20 केजी गंजेई थिला। किंतु जेतबेले आमे खबर से पाइला जो आ गोटे क्विंटाल लोड होबार थिला से संग संग खबर हे गेला से लोकटा स्विच ऑफ कर देला। आमे चेष्टा कलु सेठी ताकू नैप करिया पे किंतु सक्सेस हेलुनी। किंतु आमे जो 8टा एंड्रॉइड मोबाइल सेट जबत करछु सेथरु किछि लीडिंग मिलछि। सेथरे बरहमपुर किछि लोक संपृक्त अछंती, कंधमाल लोक संपृक्त अछंती, कोदला एरिया किछि लोक संपृक्त अछंती। आमे सेमानक समस्तंकर टेक्निकल वेरिफिकेशन करछु। जदि सेमानकर विरुद्ध किछि प्रमाण पाइलो सेमान समस्त को बांधि पड़ो। अबकारी गुइंदा विभाग पक्षरु कंधमाल रो गंजेई कार जोगे आनी बाहर को सप्लाई हेउथिबा नै एक विश्वस्त सूत्ररु सूचना पाई 2टी टीम खलिकोट रे जांच करुथिले। ठीक सेतिके बेले एक कार रु 25 किलो गंजेई जबत करा जाइतला। अन्य एक जगार चढ़ाऊ करी 30 किलो जबत करा जाइछि। एही गंजेई गुडी को खलिकोट निकटरे रखी सेठारु पश्चिमबंग और बिहार चालाण हेउथिबा नै योजना चलिथिबा बेले अबकारी गुइंदा विभाग हातरे धरा पड़िथिले। मोबाइल गुडिकर जांच चलिथिबा बेले एही राकेट कोदला ब्रह्मपुरर किछि लोक सामिल रहिथिबा सूचना मिलिछि। आगकू तदंत करी कठोर कार्यानुष्ठान नियाजिबो बोली कहिसंते। ब्यूरो रिपोर्ट खबर संगे संगे।